समस्त मिथिलावासी के प्रणाम करै छी। सब गोटे के अक्षय नवमी के बहुत रास शुभकामना बधाई। और आइ अछि अक्षय नवमी। हालांकि एहि बाजी सब चीज दू दिना पड़ि रहल छै तऽ तीथ के कनि हेर फेर छै, लेकिन आइ अक्षय नवमी छै। और अक्षय नवमी के दिन जे छै से धात्री गाछ तर यानी आंवला गाछ के पूजा होइ छनि, धूप दीप आरती दिखायल जाइए। ओतऽ खाना बनाकऽ यानी किछु भोजन बनाकऽ मीठ चीज कहै छै खायके मान्यता छै। और ई मान्यता एहि लेल कहल जाइ छै कियाकि विष्णु जी के जे भी व्यक्ति एना करै छथिन या जिनका अभी तक भी प्रसाद पहुँचैए और ओ ग्रहण करै छथिन तऽ हुनका पर मे विष्णु जी के कृपा बनल रहै छै, ताहि दुआरे। और खास कऽ कऽ कहै छै जे आंवला के गाछ यानी धात्री गाछ में आइ के दिनसँ अक्षय नवमी दिनसँ और एकादशी दिन तक विष्णु जी वास करै छथिन, तऽ ओहू लेल हुनकर पूजा करबाक चाही। तऽ हमरो ई ज्ञान जे छै किछु थोड़ बहुत बुझल छलै और थोड़ बहुत हमरा जिज्ञासा छलै तऽ हम गूगल देवतासँ लेलहुँ हेँ और हम सोचलहुँ अहूँ सबके बतेबाक चाही। तऽ जँ सम्भव हुए अहाँ सबके नजदीकमे गाछ हुए तऽ ओकर पूजा करी। और हम हर साल तऽ नीपै तीपै सेहो छी और पूजा करै छी, लेकिन एहि बाजी नहि कऽ सकलहुँ, कनि अस्वस्थता छलै ताहिके कारण। तऽ बस दीप जरा कऽ पूजा कऽ रहल छी। और अहाँ सब धात्री गाछ तर भानस भात कऽ कऽ खाइ छी कि नहि, की करै छी से जरूर कहब। तऽ चलू इएह छलै। एक बेर फेरसँ बहुत रास शुभकामना। सब जेठके गोर लगै छी, छोटके हमर बहुत रास स्नेह। और देखियौ हमहूँ दीप जरा रहल छी गाछ तर। और पहिलेसँ एतऽ जे छै से ई सब पूजा सेहो केलखिन हेँ गाछ तर, तऽ नीक लागि रहल छै। एहि हम नीपऽके सौभाग्य तऽ हमरा नहि भेटल। और इहो एकटा मान्यता छै जतऽ धात्री गाछ लगाबी और अहाँके जगह हुए तऽ कहै छै जे ओहिठाम ने दूटा धात्री गाछ लगेबाक चाही, मतलब एकटा आमने सामने सेहो लगायल जाइ छै। तऽ हम एखन राजनगरमे छी, हमर राजनगरके निवास स्थान है, तऽ ओतऽ सामने और ठीक पीछामे सेहो छै। तऽ अहाँ सबके ओहो हम देखाबै छी जे दूटा गाछ लागल छै। एहिमे ई फल देखा दियौन कनि, एहिमे बड़का बड़का वाला फल छै और पीछामे छोटकी फल होइ छै। और ई बहुत धात्री फड़ै छै एहि गाछमे, ई अछि। और ई देख लियौ, ई वाला जे गाछ छै ई कैंपस के पाछा वाला गाछ छै। एहिमे एतनी टटा छोटकी छोटकी फल होइ छै। तऽ हमर दीप जरि गेल और आब भोजन के बारी एतै तऽ भोजनो हेतै। एहिठाम धात्री गाछ तर तऽ मौसम बहुत ठंडा छै एखन, हालांकि मधुबनी राजनगर सबमे तऽ पता नहि कनि कनि कऽ फूही पड़ै छै ताहि दुआरे। तऽ लेकिन कनिको तऽ ओतऽ धात्री गाछ तर बैस कऽ जरूर खेबाक चाही। ओ जे ओकर गाछके जे पात खसै छै या जे भी ओ मतलब ओहिमे बहुत गुणकारी होइ छै। तऽ एक तरहसँ प्रसादे मतलब भेलै, ई प्रसाद होइ छै। तऽ ओतऽ जे भोजन बनबै छै तऽ हमहूँ ग्रहण करब। तऽ ई देखियौ पूरी जे छै से पूरी और खीर जे छै से हमर भागीदार रहै छथिन एतऽ, तऽ ओ बनेलथि हेँ। और साथमे हम आयल छलहुँ हेँ। आइ कनि साँझ हो गेल छलै, सर्दी बुखार और थकान छठिके बाद एतेक भऽ गेलै कि सबेर सकाल नहि आबि पेलहुँ, अंशके स्कूलो रहै ताहि चलते। तऽ हम जे छै से सोचलहुँ कि किछु नहि तऽ कमसँ कम चाहे बना कऽ बना लै छी अपना हाथसँ। और मम्मी जे छै से सभटा खाना बनेलखिन हेँ, तऽ हम जे छै अपना लए और माँ लए चाय बनेलहुँ। देखियौ धात्री सब कते रास फड़ल छै। अपन घर अङ्गनाके बाते अलग होइ छै, ओतऽ जे मोन हुए लगा सकै छी। तऽ देखियौ ई दूध चढ़ा देने छलखिन हेँ और एतऽ गैस पर मे, गैस चूल्हा पर मे हम जे छै एते गैसे चूल्हा माँ हर बाजी लगा दै छथिन जे पाबनिवला गैस होइ छै। और हमसब गुड़वला चाय पीबै छी, खाण्डवला। तऽ ग्लासमे गुड़ धऽ देने छियै और एतऽ चाह बना लेलहुँ। सोचलहुँ कि चाये बना लै छी, तऽ हम माँ चाय पीलहुँ। तकर बादमे आइ जे छै से बहुत रास मम्मी खाना सब बनेलखिन हेँ, कियाकि काल्हि जे छै से पर बाबाके हमर सबके बरखी होइ छनि, तऽ हुनकर पप्पाजी एक भुक्त करै छथिन आइ, तऽ हुनका लेल बनै छनि सभटा चीज आइके दिनमे। और नवमी तिथि कही बाबाके नौ केस पड़ैए। तऽ चाय तऽ इम्हर छानि लै छियै फटाफट, तहन अहाँ सबके तरकारी सब देखाबै छी जे भोजन भात सब माँ की बनेलथि हेँ। तऽ देखियौ कमसँ कम 7 रङ्गके तरुआ पापड़ सब छै, तकर बाद दालि छै, दालि और अरवा चाउरके भात बनलै। अहाँ सबके हमर वीडियो केहन लागल कमेंट कऽ कऽ जरूर कहब, और अहाँ सब अक्षय नवमी मनबै छी कि नहि सेहो जरूर कहब। तऽ देखियौ ओकर बादमे भाटा अदौरीके साथ आलू परोड़के तरकारी और धातरीके चटनी धनिया पातवला सेहो छै। जय मिथिला।